आ मन खराब होइया तऽ के इलाज करा दी केहू ना। ओढ़े वाला सब है ना? ना है। रात में सुतै छी तऽ केना जाड़ नहि लगैए? कोना बिछा लै छै एगो बलाइन के छै कम्बल। जे कोनो दिक्कत लोक समाज में कैला बैसै छै, से जंगल में बैसतै समाज। देखियौ ई तेतरी दादी भेलै, प्यार से लोग धूमी दादी सेहो कहै छै। हँ आ देखियौ चाउर दालि आटा पैसा आ नुआ हिनका देलियनि हँ। यदि अहूँ सब इच्छुक हैब तऽ हिनका दान पुण्य करबै। गुड मॉर्निंग गाइज, आइ सुबह सुबह आबि गेल छी हम एकटा नया ब्लॉग लऽ कऽ, जे है हमरा सबके जे टैग है लव you Mithila टीमके अन्नदान मानव कल्याण। तऽ भोरे भोरे हमसब बाइकपर निकलि गेल छी आओर हमरा सबके टीम गाड़ीमे निकललै, तऽ हमसब दुनू गोरा बाइकमे कठुआइते कठुआइते गेली। गाइज बड़ जाड़ है। देखियौ साथी सब, हमसब जेना प्रवेश केलियै गाँवमे तेना देखियौ गाँव घरके सीन, पोराके टाल लागल है, कते नीक लगे हरियाली। नमस्कार साथी सब, हरेक महीना जकाँ ई फेरसँ एकटा महीना आयल नया अन्नदान मानव कल्याण के टैग लगे जे हमसब चलै छियै लव you Mithila team के अन्नदान मानव कल्याण। हाँ ठीक, नया जगह। हाँ नया जगह कतऽ? बनिनिया सपी। सपी बनिनिया तेतरी महतो दाई के, जकरा प्यार से धूमी दाई कहै छै, धूमी दाई कहै छै, उनका घरे जाइ छी। उनका घरे कैला जाइ छी? कैला कि उनका घरे कोई नहीं है, घरो एकदम छोट है, उनका मतलब खाना पीना में दिक्कत है, बहुत गरीब है। तो हम सब एहि महीना उनका मदद करबै, उनका दान करबै सोच कऽ ओही महीना सोचने छलियै और आइ आयल छियै। तऽ दऽ दे आइ देबऽ लए जा रहल छियै। एहन एहन समस्या छै तऽ हम सब गोटे मिल कऽ अखन एहि रूपमे हम जाइ छी दान पुण्य करऽके लेल। अपने सब अहिना यदि अहाँके इच्छा मनमे जागे एकटा गरीबके जरूर मदद करी से आग्रह। और टैग कथी अपना सबके लव you Mithila team के टैग कथी है? अन्नदान मानव कल्याण। तऽ अहूँ सब ई टैग के यूज करके अपन अपन जगह पर जतऽ देखै छी ततऽ अन्नदान करू आ या एकटा आओर कुछो दान बात, करू। आ हमसब बेसी भारी दान नहि कऽ सकै छी, जतने होय ततने हमसब करै छी। आ अपने सब एहिके अन्यथा नहि लेबै जे वीडियो बनै छै बहुते आदमी कमेंट करै है जे अहाँके ई पता चले जे फल्लाँ ठाम एहन गरीब सब छै जतऽ हमसब दान देलियै। या अहूँ सबके आग्रह है जे अहूँ सब जगह जगह पर जतै छी तही ठमन सब रङ्गके आदमी छै, तऽ गरीबके देख कऽ जे कमायवला नहि छै, जकरा केओ सहारा नहि छै, ओहनके हम अहाँ सहारा बनबै ने। 10 पैसा कमाइ छी तऽ 2-2 पाइ जमा कऽ कऽ जे हम ककरो देबै, ओकर आशीर्वाद हमरा 2 पाइसँ महगा छै। ओ महगा आशीर्वाद लऽ कऽ हमसब अबै छी। तऽ चलू हुनका घरे चलै छी। तऽ चलू। देखियौ साथी सब, बनरा बनरी सब सामान लऽ कऽ चलल तेतरी दाइके घर आ हुनका अन्नदान करै लए आओर नुआ सब दियै लए। चलू अहूँ सबके देखबै छी तेतरी दाइके घर। एहिमे अहाँ जाइ हइ, हमसब अपने गेलियै सब गोटा मिल कऽ। देखियौ ओहि साइड जे बोरा बोकने से हमर देवर है। ई पिपियो जाइ है, कलकतिया वाली अपन जे एक्टिंग करै छलै तही रूपमे जाइ है। आओर पूरा गाँवके आदमी सब सेहो भेला भेलै कनि कनि। घर में के सब रहैया? असगर ते धिया पुता नहीं है? बेटी एके गो ससुरा आ मन खराब होइया तऽ के इलाज करा दी? केहू ना। ई एमे हम चाउर देलियै, दालि देलियै आ ई पेन्हऽ लागी साड़ी देलियै। तऽ ई सब जे है से अहाँ ककरा देबै? अपने खेबै ने, बेचब नहि खाय। हम बेचै छी ना। कथी नाम है? कथी लोग गाँव में कहैया नाम से? कथी नाम से हल्ला करैया अहाँके? तितरी। कहू कथी कहै छी? तर मुँह में धरा गेल। चाउर पहुँचै छै। दालि हौ, आटा हौ, ई चावल हौ। एहिमे साया के सिया दियै? अच्छा पाइ दै छै सिया ले दे। अच्छा पाइ दै छी अहाँ सिया ले, बुझलियै? अच्छा दिमाग पीपी मोबाइल पकड़ ली वीडियो बना। ओढ़ा वाला सब है? ओढ़े वाला सब है ना? ना है। राति में सुतै छी तऽ केना चार नहि होइए? बोरा बिछा लै छै एगो बलाइन के छै कमर है। बेटा उटा है नहीं हम भेज देबै, भेजवा देबै अथी वहाँ से। अभी तो नहीं पता चलेगा, नहीं अभी जनकपुर जेबै तब भेजवा देब। बिजली नहि ककरो पहिने बुझल तऽ लेने अयतियै। ल ई भेलै चाउर भेल, आटा दालि आ ई कते रुपया है गानू? गानू तऽ नहि देखै छी, कमे देखै छी। कमे देखै छियै। और फेंका दे, साँझ में गुटखा लगा खाइतो छै, बजितो छै। मुँहमे चाउर खैने। हाँ, तऽ चाउर खाइ छै, हम चूड़ा दै छी फाके लागी। अहाँ चूड़ा नहि दियौ, अहाँ आशीर्वाद दियौ। हम तऽ आशीर्वाद दै छी चाउर। हम सब देखियौ, हम सब जे छै जे सब गाँव में शूटिंग करऽ जाइ छियै हम बुझै छी आ सबके घरे घरे मोबाइल में अबै छै। तऽ हमर सबके एकटा असूल रहै छै जे अपना टीम के तरफ से जतेक आदमी छियै सब गोटा के तरफ से जे गरीब रहै छै ओकरा सबके हरेक महीना दान करै छै, अन्न दान करै छियै। पाइ नहि दै छियै, अन्न दान करै छियै। दान करै छी। हँ, हमहूँ बुझै छी। से कहुना खुशी से भरि पेट खाउ आ पूरा दुनू हाथ उठा कऽ हमरा सबके आशीर्वाद दियौ। आ लिअ ई कुछ मन तन खराब हेतै तऽ किछु मिछ पैसो है दवाई तवाई के लागी, ई राखू, तरकारी तरकारी कीनब। कते छै जे कहि दै नहि सुझाइ छै भैया। 5100 रुपया है, 5100 रुपया। तरकारी उरकारी कीनब, ताहिके बाद दवाई सब कुछो करब आ न पैसा खत्म भऽ जायत या कोनो दिन दुख होइत दिक्कत होइत तऽ श्याम श्याम है ना, ओकरा घरे कहि देब। आठी लाल के चिन्है छै ने? आठी लाल के हमरा या हमरा या ई अर्थी बात हमरा के ओकरा आठी लाल कहि देबै। ओकरा आब आठी से सब कुछ चिन्है, श्याम नहीं कोई चिन्है। गाँव के आदमी मात्रे श्याम नाम चिन्है। सब कथी आठी लाल। हँ, तऽ ओकरा कहि देबै दवाई लए पैसा नहि चाहे दवाई नहि अइ तऽ ओ हमरा सबके कहतै, हम सब आनबै। नहि नहि, गोर नहि। आशीर्वाद है। आशीर्वाद दै छी। सबके आशीर्वाद है। एना के आशीर्वाद दियौ हमरा। हाँ। माथा पर हाथ रख के आशीर्वाद। हमरा दियौ ने अहाँके साड़ी दिअ। साड़ी है ई, अहाँ उजरे पहिरै छै ने? उजरे है साया ब्लाउज सब रंग के कपड़ा है। पैसा सब अभी एक साल नहीं पुगल है, ए बरखी मतलब अथी। दुर्गा के महीना तऽ मरली एहि महीना मरल। अच्छा चलू, टोल पड़ोस सर समाज एहि लए रहै छै जे कोनो दिक्कत लोक समाजमे कैला बैसै छै? सिर्फ तऽ जंगलमे बैसतै। समाजमे बैसै छै जे सबके घरमे दुख तकलीफ होइ छै। आइ अहाँ देखबै, काल्हि खन अहूँ कहन देही नहि रहत तऽ टोलबैया समाज सब कहिया काज देतै? तऽ सब गोटा देखैत रहबै। लगमे छै अकेले तऽ आ वएह चीज हम भेल। सब ई वीडियो तीडियो नहीं बनै छी, बुझलियै? लेकिन वीडियो हल्का छोट सीन केला बनबै छी ताकि देख कऽ दोसरो कोई आबे मदद करे, ताहि दुआरे। आ हम सब सब गोरा के कहि दै छी कि ई बनिनिया गाँव है, सफी बनिनिया। आ अहाँके नाम पूरा नाम कथी है? तेतरी कथी? तेतरी महतो नाम है दादी के। तऽ ककरो धूमी धूमी। धूमी धूमी दादी। धूमी दाई। लेबो करै छै। असली नाम तेतरी तो ककरो इच्छा होय तऽ सफी बनिनिया में आबि के इनका मदद करी। कोई नहीं है। अकेले रहे छथिन, मतलब एहन घर में ठंडा लगी है, मतलब खाइला पियला कुछो मदद एकदम इच्छा है तऽ जरूर कर। हँ, आ सब गोटा से आग्रह एकेटा चीज के रहै जे सब गोटे कमाइ छी, नहि कमेबै तऽ घर नहि चलतै। सब गोटे कमाइ छी, लेकिन ओहिमे से दू दू रुपैआ यदि बचा कऽ अहाँ ककरो एक दोसरके सहयोग कऽ देलियै तऽ बड़का धर्म छै। ओहिसँ बेसी किछु नहि छै। कोनो पूजे पाठ ओते बड़का हो अथी केला खर्चा केलासँ नहि किछु होइ छै। जे गरीबके दूटा अन्न खाइ दान करी, ओहि सबसँ बड़का धर्म छै। हमर सबके टीम ओ चीज कऽ रहल है। देखियौ देखियौ, ई तेतरी दादी भेलै। प्यार से लोग धूमी दादी सेहो कहै छै। हँ, आ देखियौ, चाउर दालि आटा पैसा आ नुआ हिनका देलियनि हेँ। यदि अहूँ सब इच्छुक हैब तऽ हिनका दान पुण्य करबै। अकेले छथिन घरमे, एहन घर छै, घरमे अकेले रहै छथिन। देखियौ। ल ल ल। लेकिन जे घर में अथी फूल तूल पारने बढ़िया लगे। एहने फूल हमहूँ सब पारै छियै अपन सेट पर, एहने फूल पार। और साथी सब अहाँ सबके केहन लागल तेतरी दाई के घर हुनका मदद करैके इच्छा होय तऽ जरूर बनिनिया सब फिर जाकऽ करी तेतरी दाई जी के। तऽ वीडियो देखैके लेल thank U.